पोता रे रुक रुक रे रुक टोनकी वाला साला धुआ केना घर हमरा घर में सुतल छली हम दुनू प्राणी आ तब चोरवा चोरी रुक रे कुछो रे नहीं बोल रे देखा पोता रे रुक रे रुक रुक छोड़बौ नहीं आज तोरा हम छोड़बौ नहीं बुझता हम सुतल छली आ से हमरा घर में घुस गेल आ चोरी करे ला कान में का देसी सामान चोरी पायल लेलक। मंगलसूत्र देसी सामान चोरी बताइए लेलक। आगे दूर बजा खसुआ लेतन केहन भऽ गेली अहाँ साथे में सुतल छलियै तऽ नहि बुझलियै आँय अरे हम तो के सोचले ताहि तोरा गेलै, बच्चा कतऽ उच्चा गेलै? होते उ छोट के कुच्ची माय के के चोर छले माय उ जे हमरा घर में डाका दे देलक चल तऽ रे देखै छियै। चोरवा रे कहाँ छै रे ए, रे चलो चलो निकल एने देखै रे छियै, चलो एने देखै रे छियै, चलो। तोरा तऽ आइ हम पकड़ के बढ़िया से चुरबो गेलै गेलै ई मर्दाबा मौगी जाबे ओहन गेलै तब हम एम्हर भागि जाइ छी भागि जाइ छी नहि तऽ पकड़ि लेत मारि देत मारि देत तोरी बहिन चोरे कुछो नहि आ झूठे के देखा लोक सब जाग भऽ गेलै आइ बुझा पूरा टोल पर खोज लेलियै कतौ नहि नजर एलै बोघक पोता आय कतऽ कतऽ नहि खोजलियै चलू तऽ ओहि- लेकिन आइ हम छोड़बै कहाँ ओकरा चलू ने ओहि गाँव में भरि जाइ छी राति देखै लए। खोजबै भरि राति बाप रे बाप चलू ओहि टोल पर ओहि टोल पर अगर होतै तऽ ओकरा हम आइ टंगरी नहि तोड़ देलू तऽ हमरे नाम बम्मा वाली न गला के बाबूजी की बात आइ बड़ा गुमसुम भऽ कऽ बैठल छथिन अरे कुछ बात नहीं नहीं बैठल नहीं निक लगै छ आ कहली कि सोहजन के कनि छोटे छोटे टुकड़ी काटथिन क आलू सोहजन के सब्जी बनेबै लहसुन सरसों पीस के देबै बड़ा निक लगतन हिनका की कहू कनि बौआ के शौक में हम शौक में छुपै छै माय के सोग में एना छथिन गुमसुम ओकर याद आबैया हमरा तऽ आब कते दिन माय के याद करैत रहथिन आय कते दिन जते दिन बुढ़िया के जिया के छले अपन जी लेलखिन और एहि दुनिया से चल गेलखिन लेकिन भाग देखथुन भाग देखथुन माय के रे कते नीक मौत भगवान देलखिन कोना के हमरा कहलकै कनिया हे आइ हमरा सागे रोटी खाय के मन करे है कि साग आ रोटी तू बनाब हम खायब बना के देलिए बेचारी बुढ़िया खा के सुतलै आ जेहा करे सुतलै रेहा करे रहि गेलै आँय रेहा करे प्राण छुटि गेलै हम तऽ कहै छी भगवान भगवती से एहन मौत सबके दे सबके दे अरे नहीं नहीं कानत नहीं नहीं कानत बिसरल जाइ हे भगवान अहिना जखन जखन हमरा लग में पड़ै छथिन तखन तखन हिनका क्रेज फाटऽ लगै छन हमरो मन होइ छै ने अहाँ केना घरवला संगे रहै छियै साथे हर चीज बनबै छै खाना सब खाइ छियै चुप रह हमरा लाज नहि होइ हमरो छन शौक होइए अरे साथे हम पुतोह लगन शर्म नहि होइ छन आँय कथु तऽ केहन केहन बात बजै छन एकटा बात इएह बताथुन हिनका कोनो चीजके दिक्कत दै छियनि हम खायके पियके पेरहके ओढ़के अगर नहि कहथिन तऽ हम काल्हिसँ दूध लऽ ली एक लीटर हिनका ला हिनका हॉर्लिक्स घोरि कऽ देबन दूध के की बात छै जे सुख होइ छै से होइ छै ककरो हे आ गुद बुझै छियै की होइ छै अरे बाबूजी ओ तऽ बुझलियै बुझलियै लेकिन हिनकर उमर भऽ गेलन आब जते भोग के छलै भोग लेलखिन उमर के की बात छै दिल कखनो बाती होइ छै तो या के तो या एक काम करो जाथी जा जा का चौकी पर आराम करथुन जाथुन त वो तो जाथुन जाथुन बैठथुन ग ओते ओ दिन याद चलैत साथे सुतै चल हे भगवान अते लीला सुनालिए लेकिन एहन रसीला बुढ़वा के हम कतौ नहि देखलिए केना रसिया रसिया के बजै छै गे दैया गे दैया आँय कहत तऽ बुढ़वा के जते दिन रंगीन जिंदगी जिया के छलै जी लेलकै आब भेलै ब्लैक एंड व्हाइट जिंदगी तैयो चाहे रंगीन के सपना देखू हम ओ मर्दबा मौगी हमरा खोजैत हैत खोजैत हैत पकड़ा जब तऽ मारल जाब मारल जाब एना कर छी नीचामे रहब तऽ पकड़ा जेबै कखनो ने कखनो एहि चार पर चढ़ि जाइ छी सीढ़ी लागले छै चढ़ि जाइ छी आ गुप्ती मारिके अते पड़ल रहब पड़ल रहब जब बुझबै सब निभेर सुति रहलै तकर बाद उतरिके हम अपन भागि जायब भागि जायब अरे नहि आबै छै कोइ कोइ नहि आबै छै देखिए ओहि कातसँ इजोत आबि रहल छै देखै छियै मौगी सब सुतल है कि मरला बस देखै छियै बाबूजी लेथु ना रोटी बुढ़िया के सुख में हम अच्छा अजीब नौटंकी की छै हिनकर घुसुर घुसुर करबो करे घुसुर घुसुर पदबो करे आ झूठो के करे बुढ़िया के शोक में मरे जहिया से बुढ़िया मरले तहिया से हरदम सोगे में रहै छथिन नहि बुढ़िया मरले कि हिनका सोगे दऽ कऽ चलि गेलन सोगे दऽ कऽ केहन छै कहू तऽ। सबके सब होइ छै कि नहि होइ छै अच्छा हम सब बुझै छियै हँ सब बुझै छियै हम चुपचाप खा पाँच गो रोटी खा गेलै अखन तक खाना सोगे में छै देखिए के सब है घरबारी सब सुति रहलै की की देखिए तरकारी दिहन ले ले इहो नहि कयल जाइए अच्छा हाँ तो पाँच गो रोटी खा गेलखिन तऽ आब कहाँ से खिएतन आब कहाँ से अरे तोरी बहिनी ई तऽ हमर सब सब्जी खाना खा रहल छै आ हमर सरोजनी रोटी बेल के दऽ रहल छै हमरा ससुरके खाना बुझक हौ यानी कि हम सासुरमे चलि एलियै बुझक तोरी बहिनी ततेक स्पीडमे नहि दौड़लियै से हमरा पता है नहि चले कि ससुरेके चार पर हम अटकबै बुझक अरे तोरी के तोरी बहिन भूख तऽ हमरो लागल यऽ केना हम चिचिया के कहि रे जे हमरो खाय लए दऽ दिअ सरोजनी जी आइ कहते पाहुन की करे है एल्बेस्टर पर की करे है ओहो लए बेचतिए है अरे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ हो लोगवा दियन को भाजी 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 अरे नाक फोड़ दे पहले कौन है ये ना ई अरे की बात छै भाजी ऊपर हाथ लटकाई ऊपर हाथ लटकाई अरे खींचा खींचे बाबूजी आइ तोरी बहिनी थोड़ा बुझा देख लेलकै कि हाथ के बुझक लटकले रहि गेलै मारे हो गेलै बाबूजी पकड़ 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 सार के पकड़ ओए काट गेलै अरे चलो सुन ओए काट गेलै पिछुआरा में गेलै छोरा के नहीं छै आई छोरा के नहीं छै नाक के गोटी पाइ देबै ई भूत नहीं कुछ होया मार सार के मार ये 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 के छै रे उतार जातै बाबूजी हां बाबूजी देखलखिन अरे पहुन माछ छै अरे तुरी के ई पहुन माछ है पहुना हाँ अरे पहले नीचे उतरो पहले नीचे उतरो अरे उतरो ना यहाँ पहले कोई अपने हाथे हमारा फांसारी कनिया लगा के- हमर बहु मरले तऽ ई किया काटै छै वएह तऽ पूछै छियै ना बहु मरले हन करी किया कहने छै अरे पाहुन की बात अहाँ किया कहने छियै ये सरोजनी जी ये सरोजनी जी ये दिलासा हमरा दिया नहीं अरे है कथी के दिलासा पहले बात तो अब हम नहीं जिया दाई के कुछ भेलै या की हमरा पुतहु के नहि धरू हमर बेटा गेल छै खाइ के नहि कहबो तऽ अहाँके ई देख लेलखिन तऽ देखबे नहि करबै से या कहू। दाई के कुछ भेलै या की चलू घर घर चलू बाबूजी अब हम बेसी दिन नहीं जीबै अरे की तऽ आइए काइए मरि जेबै जा ई की बाजै छियै हाँ हिनका बेटी से हमरा झगड़ा भेल झगड़ा में हमरा एक लोटा मारि बैठल आ हमरा कहि देलक बोघक पोता कते हानि वाला बात कहलक तऽ ओना के नहि ने मारने हैत यौ किछु के नहि हेबै तब ने भेल हेतै यौ और वैसे भी एक ठमन रहला में केखन झगड़ा लड़ाई नहि होइ कनि छै मनि होइया तऽ कनि अथी करू। नहि हमरा हानि भऽ गेल ओहिके लायक हिनका सबके सूचना दै लए आयल छलियै अच्छा कहलियनि सूचना दऽ देबै तऽ ठीक रहतै अब हम कखन मरबै नहि मरबै अखन तक तऽ टाइमो नहि भेलै मरैके देखथुन आउ बाबूजी खाना खाइते छथिन अहूँ खा लिअ खाना नहि, हमरा और विस्तार फसरी में लगा हमरा दिअ। बताउ की बात छै हमरा फांसरी लगा दिया एतै हम मरि जाइ छी जा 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 ई की केना छी फसरी एतऽ लगा लेबै तऽ फसतै के हमरा फसबै यौ आ नहि हमरो सबके फंसेथिन की आँय तऽ की ई कोनो बात भेलै कहि दिए कहि देथिन कि अपना मन से मरलै हमर नाम कहि देथिन कनिया अपना सब तऽ किछो खा लेबै हाँ। आँय, पाहुन एलै हन तऽ ओकरा चाही ने से तऽ सही बात कहै छथिन अपना सब रुकलो सुकलो खा लेबै, लेकिन पाहुन के तऽ कम से कम कुछ ना कुछ तऽ चाही। हाँ। एक काम करथुन न, कहू ने कथी? जाके देखथुन केकरो यहाँ अगर दूध छै देखलो लऽ लेथिन। सहिए बात कहलियै अहाँ। दूध रोटी दऽ देबै, तरकारी ऊपर से दऽ देबै कनि। तऽ हमरा ताकत हेतै। सही बात, बहुत सीख गेल। ठीक छै, हम जाइ छी कनि। एको रति शरीर में जान नहीं है। देह में जान नहीं है तऽ किया नीक निकुत खा के अपन देह बनाबै छी? आँय? कतऽ से, कतऽ से कहिए, कहे नहीं छै चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, आ पाप से पापी घटे, कह गए संत कवि। बोलो सत्य नाम से आबो, सत्य नाम से आबो, श्यामा रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। जय हो। लड्डू बैठ दियो वहाँ। अरे लड्डू बैठ दियो? हाँ। मंदिर में आयल छी अहाँ की? बुझी। हाँ, लेकिन पाहुन ई सब बात के तो छोड़ू, हमरा एको बात समझ में नहीं आवे। हाँ। की? अहाँ ते रात के 4 पर में की करे छलिए? बुझी। और वो ए वेशभूषा में लुंगी पहिर के आयल आबि गेल छी। कथी ला एते बात के खोदै छी? समय समय के दोष छी, की कहै छी? हाँ? अरे एक अहूँ के समय छै, बियाह कऽ के जब आयल छलै तऽ लाल टमाटर जकाँ गोर भुक छलियै। हाँ। अखन साफे अहाँके मुँह में झुर्री पकड़ि लेलक। झुर्री? अब अहाँ कहियौ। हमरा मुँह में झुर्री पकड़ि लेलक? हाँ। कनि ऐना देखना होइ छै। देख लियौ ना। अरे तो बिन भूखो लागल यऽ हमरा। आय बुझक रोटी एतऽ बनेने है, नहीं से खा लै छी। हे चलू ना, चोरबा भाग गेल होते कि हिये पर रुकल होते? नहीं यौ, हम क्रिया खा के एलिए हा कि चोरबा के पकड़बै ने तब तक हम जेबै ने कतौ। चोरबा यहाँ गांव में है, आ ओकरा पिटले बगैर हम घर जा सकलिए हा। आइ चोरबा हमरा घर में घुस गेल, काल की करत नहीं करत कोनो था नहीं है। कहीं पकड़ लेबे ते दूसरो गांव अरे चोरी करते। चुप ना, हाँ हमरा तामस नहीं चढ़ाओ, तामस नहीं चढ़ाओ। ई सब चीज के दाल छै। आइ हमरा की करै छियै? बाबा कहली कि चोरबा घुसले है गांव में। चोर उड़ के हल्ला सुनलिए ओने के भैयो? हम हल्ला कहाँ सुनलियै हँ? नहीं सुनलखिन हँ? नहि। अच्छा कोनो बात नहीं, चोरबा होता है गांव में तो जरूरे हल्ला होते, ताहि दुआरे हम क्रिया खा लेलिए हँ कि जब तक चोरबा के पिटबै नहीं तब तक हम घर नहीं जेबै, भरि रात एतऽ पर बैस के बिहान करबै हम। है, झट्टे अथी करै छी। हम अखन तक नहि घुमलू भरि गाँव से तऽ सुनबे नहि करै छै। हेयौ ठीके कहै है, ठीके कहै है, हमरा घर में घुस गेल छल चोर, ताहि दुआरे डंटा उंटा लऽ के हियां पर बैसल छी बाबा! ताकि चोर पकड़ाय। अहाँके विश्वास नहि ने होय है? जखन जे हो हल्ला होत ना तब अपने पता चल जायत कि चोरबा है कि नहीं गाँव में। अच्छा अच्छा अच्छा, से देख लेबै हम। हाँ ठीक छै। ठीक छै। जाउ। जाय के सुतब। यौ चोरबा यहाँ गाँव में है, आ जब तक चोरबा पकड़ाते नहीं तब तक घर नहीं जेबै। अहाँके लगैत होत भौजी कोनो बात नहि बुझै से एहन नहि छै। हम अहाँके सत्यानाश तक बुझै छी, अहाँके सबटा छटक बाज वाला चालि हम बुझै छी। अहाँ कमाइ खटै ला नहि चाहै छियै। अगर कमा खटा के जे घरमे देबै अपन कनियाके तऽ किया झगड़ा करतै उ? आँय, उ कुछ आँखि देख के तऽ नहि उठै छै से घरमे जब झगड़ा करतै, हरदम मारा पीटी करतै, कथी नीक लगै है ना? सबटा कमी अहीँमे होत तब जाके ई सब भऽ रहल छै। आ झूठोके करऽ लगलियै कि कनिया झगड़ा होइया, लड़ाइ होइया। कनिया। हाँ बाबूजी। नहि भेल। दूध नहि भेलन? ए सौंसे घुमि एलियै मगर नहि कोइ देलक। आँय। अच्छा छोड़थिन, जब नहि भेल तऽ की करियै, तरकारी रोटी खिया दै छियै। किया पाहुन, बैसू अहाँ, हम खाना लगाबै छी। कनिया एगो बात बुझलियै? की? गाँवमे चोर चोर के कहै छै हल्ला छै। गाँवमे चोर चोर के हल्ला छै? आइ, तोरी बेटी एहि बुढ़बा के केना पता चलि गेलै चोर के हल्ला छै? आइ जख गे दैया गे, गाँवमे चोर के हल्ला छै? लेकिन बाबूजी, हाँ, अखन तक कहाँ सुनने छलियै कोनो एहन बात ये। अनगौआ सब ने लाठी लऽ के बैसल छै बॉर्डर पर। अनगौआ सब लाठी लऽ के बैठल छै? हाँ, कहै छै चोर चोर छै गाँव में। ओ तऽ चोरबा दुआरे अनगौआ सब लाठी लऽ के बैठल तकर ओकरा पीटे ना। हाँ। अरे तोरी बहिनी, यानी कि जे गाँव में हम चोरी करै छलियै उ गाँव वाला सब सब बॉर्डर पर बैसल छै लाठी डंटा लऽ कऽ। आइ रो भाई, अब तऽ जान के खतरा छै। तोरी बहिनी, अब खेनाइ अच्छा पिनाइ बंद कर। बाबूजी, जब एहन तरह के बात छै तऽ जाइगे के रहथिन ग, ठीक छन? केना ने चर्चा छै, सब कहलकै जाइके रहो। अच्छा ठीक छै, ध्यान देथिन पाहुन के, कनि खाना पीना खिया दै छी पाहुन। ए, खाना नहीं खाब, खाना नहीं खाब, खाना पेट में दर्द होइया। अरे बाप रे बाप। अरे ई की बाजै छी? रोटी तरकारी बनल छै। नहीं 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 नहीं, किछु नहीं खाब हम, किछु नहीं खाब। हमरा सुतै के व्यवस्था कऽ दिअ, सुतै के कोनो घर में किया व्यवस्था केने कऽ दिअ। छलियै? नहि बाबूजी, कहाँ केलखिन हँ? पाहुन नहि खेलखिन अखन तक। भौजी आँय? काल्हि हमरा कोनो घर में सुते के व्यवस्था कऽ दिया, हम सुति रहब। ठीक छै, इएह घर में सुता दियौ। हम अपना वाला घर में? हँ, अहाँ एहिमे सुति रहब। आ हम भगवती घर में सुति रहियै? हँ, तऽ की हेतै तऽ? मतलब अपन देखियौ, बात एहन छै कि जान के हमरा खतरा यऽ, खतरा यऽ। जान के खतरा यऽ? ई की बाजै अरे छी? अहाँ के जान के किया खतरा यऽ? नहि, जान के केना नहि खतरा है? देखियौ, बाहर में अगर हमरा सुता देबै, चोरबा केनियो से एतै, कोन के गजारि देत हमरा चक्कू, तऽ हम तऽ ऊपरे चलि जायब। आँय, फेर हिनकर न नहि तऽ मौसमात भऽ जेतै ना, विधवा भऽ अच्छा। जेतै ना। अच्छा, बात बुझलियै, जाउ हमरा वाला घर में सुति रहू, हम ओ। भगवती घर में सुति रहै तऽ छी। ठीक छै, इएह घर में। हाँ। आ, इएह घर में ना? अरे हाँ, एही में हम रहै छी, इएह घर में सुतू ना। अहाँके सामानो इएह में रहे नहि? जब हम रहै छी ओहिमे तऽ हमर सामान कतऽ रहतै? बाहर में रोड पर में? अच्छा अच्छा, ठीक। बाबूजी, दिमाग खराब हो गेल, माथा में टेंशन हम घुसि गेल। एतै सुति रहै छी बाहरे। सुति रहू, हम जाकऽ सुति रहै छी। ठीक छै। चल कहत गेदा गेदा, आइ तक तऽ गाँवमे कहियो नहि छलै चोरबा के हल्ला उठल, अचानक चोरबा के हल्ला। आँय के माय गे, हमरा जाइके सुतऽ पड़त, जाइके सुतऽ पड़त। हाँ। धराम सब ना आवाज एलै हन, यानी कि केबाड़ी ले गेलै। सब सुति रहलै, सुति रहलै। आब पेटी खोले के टाइम चलि एलै। एते दिन तऽ दोसर घर में चोरी कर के आइ अपने सासुर में, अपने सासुर ससुर के घर में चोरी कर दे हमरा। हाँ, ऐसा में की छै? ई कथी के छै? हाँ, सोना, सोना। तोरे बहिनी, एकरा राख, राख, राख। ई कथी छै? तोरे बहिनी, की भेलै? छोड़, छोड़। कहाँ छै कहला जे बरसब? कहाँ छै? कहिया हाथ लगलै? बुझियौ, ई कथी छियै? तोहर बहिनी, हमर सरोजनी कतऽ की राखने छै? बुझ तऽ, हमरा बुझाइ आब नहि किछु हेतै, आब निकले दे जल्दी सन। बेटा, निकलि जो, नहि तऽ पकड़ा जेबै तऽ मारल जेबै, मारल जेबै। हे भाई, चोर, चोर! चोर, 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 चोर! चोर, कनिया, चोर, चोर! भाई, एमरे घुसल, एमरे, एमरे, एमरे। अरे तुरी के पेटी बक्सा सब खुलल छै, सब उकटल छै, पाहुन कहाँ गेलै? कहाँ गेलै पाहुन? चोरी भऽ गेलै, डाका चला गेलै। हमरा घर में चोरी भऽ गेलै। आइ ओकरा घर में चोरी कऽ के डाक देबै। हमरा घर में चोरी कहाँ गेलै? हमरा घर में चोरी भऽ गेलै। कथी करू चोरी के? केकरा केकरा घर में चोरी के? अरे ई तऽ पाहुन छथि। अरे एहन हमरा ये घर में है चोर है, ये है। हमरा घर में घुसि के। एक मिनट, एक मिनट, की कहलियै? ये है चोर है, हमरा घर में घुस करके मंगलसूत्र, साइकिल उइकिल सब चोरी करे वाला। ये हम देखली खुद अपने आँख से। अरे हाँ। मंगलसूत्र चोरा लेलक, पायल चोरा केकरा लेलक। केकरा घर में चोरी केलक? हमरा भाई के चोरबा दमाद मिल गेल रे, बाप रे बाप! चोरबा दमाद, यहाँ चोर है। गई माय गई, कहियो हम सबको नहीं कहिए कि पाहुन है तरह के बात नहीं। हाँ, एकरा चोरी करिए हमरा घर में, हमरा घर में चोरी करिए, हमरा घर में चोरी करिए। बाजू ना। चला के चाहिए। बढ़िया से। ओ तो देखियो, देखियो, देखियो। देखलिए। देखियो, यह सब है। गे माय गई आगे। अरे हमर गहना कतऽ रखले छी? हमर कंगन गे, हमर नथिया टीका, बाप रे बाप! के विश्वास भेल ना? गे नथिया तथिया सब चोरा के लोक जाइ छै। पहुनमा नु पकड़ू गहना के, अरे चोर के पकड़ू, पकड़ू। बाप रे बाप, हमर बेटी विधवे भऽ जेतै। के कुछ कही, केना के कुछ कही? दोसर तेसर रही तब ने कुछ कहबो करतियै। हिता हिनकर दमाद चोरबा भऽ गेलन तऽ की करियै हम, की करियै? आँय, बढ़िया भेल, जेहन करनी है ना तेहने भरऽ पड़तै ओकरा। बढ़िया भेलै, भने मारतै पीटतै हमरा ऐसा किया के। ए विधवे नहि भऽ जेतै हमर बेटी। अरे विधवा होते तऽ होते, ओकरा भाग में वएह लिखल है, वएह लिखल है। माय के माय के, कहियो शको नहीं करती हम कि पाहुन चोर और हमरे घर में आबि के डाका डालना। बुझियो, कहो तो सब्सक्राइबर बाबू, कतो देखने होबै ये हन। अरे चोरो जो चोरी करे ना तो अपन सात घर छोड़ के चोरी करे, अपन खान खानदान के छोड़ के चोरी करे, लेकिन देखियो अत पाहन की करके घरे में डाका डाल देलकै है। एहन दुनिया में केकरा भरोसा करते यो, केकरा पर भरोसा करते के? आँय, जब अपन घरे के लोग डकैती दे लगते त केकरा पर लोग भरोसा करते? ताहि दुआरे कहै छी, जमाना बड़ा ही खराब छै। केकरो पर विश्वास जे करब, चाहे अपने घर परिवार के किया नहीं रहो, तो सोच समझ के करब। अगर नहीं सोच समझ के भरोसा करब, केकरो पर आँखि मुनि के विश्वास जे कर लेब, तो फिर बाद में वएह होत।